नमस्कार, प्रणाम। मिथिला समाचार में आपका सुबह की ताज़ा तरीन खबरों के साथ स्वागत है। मैं साधना आपके साथ। पीएम मोदी, अमित शाह और नड्डा से मिले नीतीश कुमार। शीर्ष नेताओं से मिलने के बाद नीतीश का फैसला कि अब एनडीए में ही रहेंगे। हेमंत सोरेन की ईडी जांच रिमांड 5 दिन बढ़ी। उत्तराखंड विधानसभा में यूसीसी विधेयक पारित। मां बेटे की हत्या में 5 पर केस, सबों के पहुंचते ही मचा कोहराम। पंडौल की घटना में एक युवक हुआ जख्मी, मामला बाइक की छीना झपटी का है। बेतिया में रील बनाने के दौरान ट्रेन से कटकर 2 की मौत। झंझारपुर थाना के मोहना चौक पर पेड़ से टकराया टेम्पो, बुजुर्ग हुए जख्मी। 3000 शिक्षकों को MACP का मिलेगा लाभ, 20 फरवरी तक आवेदन जमा करेंगे शिक्षक। मध्याह्न भोजन खाने से छात्रों के बीमार पड़ने से सरकार को नोटिस जारी। झारखंड में मुठभेड़, गया के जवान सहित 2 और जवान सहित शहीद। अरेराज के मलाही नहर के पास अगलगी में झुलसे बुजुर्ग की मौत, 5 घर जले। नमस्कार। सब गोटाके प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। ई जे लोकेशन यऽ अहाँके वाटसन हाई स्कूल +2 के विद्यालयके आइ छै से अहाँके के पाठक जीके सेहो प्रोग्राम छै और मधुबनीमे। तऽ हमर सबके टीम एहिठमा हमसब सर्वेक्षणमे आयल छी और ई जे लोकेशन छै अहाँके इंटरमीडिएट एग्जामके लए कऽ जे छै से अहाँके पूरा जे मधुबनीके समस्या छै प्लस रोड जामके लए कऽ, ताहि दुआरे गेटके जे छै से खाली छोड़ि देल गेलै हँ। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। Thank you very much. Thank you. सब गोटाके प्रणाम करै छी, नमस्कार, गोर लगै छी, धन्यवाद। जय हिन्द, जय मिथिला, जय समाज।